छी। अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके लेल आइ उपस्थित भेलहुँ हँ पाँचम दिनके कथा लऽ कऽ। पाँचम दिनके कथा एना अइ मधुश्रावणीके। आब जखन सती दहन भऽ जाइ छथिन तऽ आब सबके दोसर जन्म भऽ जाइ छै। दक्ष प्रजापतिके जन्म भऽ जाइ छनि, माता सतीके फेर जन्म हेतनि, पूर्व जन्म हुनकर जन्म हेतनि। तऽ अहाँके पाँचम दिनके कथामे जे छनि से हिमालयके जन्म आओर मैनावती आओर उमाके जन्म, गौरीके जन्म, गंगाके जन्म, तीनू बहिनके जन्म हेतनि पाँचम दिनके कथामे। तऽ अपने सब सुनू। जखन सती दहन भऽ गेलखिन हँ तब सती दहन भऽ गेलखिन, महादेव लऽ कऽ वैराग्य बनि गेलखिन हँ। आ अपने सब चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। कथी लए कि पूरा क्लिक करब कथा तऽ पूरा कथा सुनब, चाहे आम जनता सुनू तऽ आम लोक सुनू तऽ चाहे पाबनिवाली सुनू। तऽ जखन सती दहन भऽ गेलखिन हँ तखन आब महादेव वैराग भऽ गेलखिन हँ, सतीके लऽ कऽ सौँसे व्याकुल भऽ गेलखिन हँ। तऽ विष्णु भगवान हुनकर 52 टुकड़ा कऽ कऽ शक्तिपीठ बन भऽ गेलनि हँ बाबनो। आब जे छनि से महादेव चलि गेलखिन हँ पहाड़के कन्दरामे तपस्या करऽ लए। आब एम्हर तपस्या करऽ लए गेलखिन हँ। आब एम्हर जे छै से आब हुनको जन्म होबऽवला टाइम आबि गेलनि। दक्ष प्रजापति एहि जन्ममे भेलखिन हँ जे छथिन हिमालय, हिमालय नामसँ पर्वत छथिन, पर्वतराज हिमालय, हुनका हिमालय बनि कऽ जन्म लेलखिन हँ। आ हुनकर जे पत्नी रहथिन से मैनावती नामसँ जन्म लेलखिन हँ एहि जन्ममे। आब एहि जन्ममे जे जन्म लेलखिन हँ महादेवके परिवार भेलखिन। आब कहलखिन कि आब सब देवता सब बैसलखिन जे हिमालयके एकोटा बाल बच्चा नहि छनि, पुत्री छथिन, हुनका तऽ आब बेटा बेटी लेबऽके हेतनि। तऽ 5टा बेटी होइ छनि हुनका। आब मनाइनके पुछलखिन, सब देवता सब बजेलखिन हुनका हिमालयके जे आउ अहाँ, देवता सब बैसल छथिन सबमे ओहिठमन राह विचार भऽ रहल छनि, जते देवी देवता सब छथिन सब बैसल छथिन। जेना मीटिंग अपने सब करै छी कोनो चीजके तहिना देवतो सब नेवासुर संग्राममे जे छै अथीमे से करै छथिन ओहिठमन बैस कऽ देवता सब। ओहिठमन हिमालयके बजेलखिन हँ। तऽ हिमालयसँ पूछल गेलैए कि जे अपने 5 सोख बेटी लेब कि 5 सोख बेटा। हिमालय कहलखिन हँ कि ई बात हम अपना मनाइनसँ पूछि कऽ तखन अपनेके कहब। हुनकर मैनावतीके मनाइन मनाइन कहै छथिन हिमालय। आब जते छथिन नैविषारण्यमे सब देवी देवता सब बैसल से हँसऽ लगलखिन हँ। हिमालय बड्ड शुद्ध छथिन, जेना ओहि जन्ममे दक्ष रहथिन बड़ा कड़ा कमान, तहिना हिमालय भोला भाला छथिन, देवताके समान छथिन, भोला भाला छथिन, बड्ड शुद्ध छथिन, हुनका केओ हँसी उड़ा लै छनि। महादेव तऽ सबटा बात बुझै छथिन। आब की केलखिन हँ हिमालय कहलखिन हँ मनाइनसँ बिना पुछने हम कोनो काज नहि करब। मनाइनके पूछऽ गेलखिन हँ जे अहाँ 5 सोख बेटा लेब कि 5 सोख बेटी। कहलखिन हँ हम बेटा तेटा नहि लेब, बेटा लेत केकरो तीर कमान चलायत, केकरो पराग सुनाबत, केकरो लताम तोड़ि लेलकै, केकरो केरा तोड़ि लेलकै, केकरो किछु कऽ देलकै, केकरो किछु कऽ देलकै, हम 5 सोख बेटी लेब, 5 गामके जमाय आयत, 5 भार आयत, मिठाइ आयत, नुआ आयत, साड़ी आयत, कपड़ा आयत, सब शौख मनोरथ पूरा हैत, हम नहि लेबै बेटा। महादेव तऽ बुझैत रहथिन जे हिनकर कते शौख पूरा हेतनि से देखैत रहथिन। की केलखिन हँ महादेव एम्हर गेलखिन हँ, फेरू ओ नैविषारण्यमे सब देवी देवता बैसल छथिन ओहिठमन गेलखिन हँ, फेर बैसलखिन हँ। बैसलखिन तऽ कहलखिन की लेब, 5 सोख बेटा कि 5 सोख बेटी। तऽ कहलखिन हम 5 सोख बेटिए लेब, से हम बेटा नहि लेब। सब फेर हँसऽ लगलखिन देवता सब। कोनो बात नहि। फेर अयलखिन ओहिठमनसँ तऽ 5 टोकरी माटि काटि कऽ हटा देलखिन। ई कोन बात भेलै, 5 टोकरी माटि काटि कऽ हटा देलियै, निसन्तान छी एखन ताहि दुआरे। फेर गेलखिन हँ कनि दिनके बादमे मनाइन गरुआरि भऽ गेलखिन हँ। मनाइनके आब पेटमे जे छथिन से उमा भऽ गेलखिन हँ। उमा भेलखिन हँ, मनाइनके आब खाली घोड़ापर चढ़ब, हाथीपर चढ़ब, घूमब फिरब, खटाइन दालि खायब, ई खायब ओ खायब, एना खायब ओना खायब, अहिना हरदम सदरिकाल मोन होइ छनि। महादेव कखनो अबै छथिन खट्टा चीज लऽ कऽ बेचऽ ला, कखनो किछु, कखनो ऊँटपर चढ़बै छथिन, कखनो हाथीपर चढ़बै छथिन, कखनो घोड़ापर चढ़बै छथिन। अहिना करिते करिते हुनका 9 मास बीत गेलनि हँ। मनाइनके कोखिसँ जन्म लेलखिन हँ उमा। उमा एतेक सुन्दर छथिन, उम रूप, उमरल रूप, नाक उमरल, आँखि उमरल, सब चीज उमरल। नारद बाबा एलखिन हँ, हुनकर दिन देखलखिन हँ, कहलखिन हँ विवाह तऽ अहाँ सबके बेटीके सबके एकेटा बरसँ लिखल अइ। दा बाप रे बाप, मार मार कऽ मनाइन छुटलखिन। है, एकेटा बरसँ केना हेतै? महादेवे सबके बर हैत। उमा रहलखिन, चाहे गंगा छथिन, चाहे गौरी छथिन, चाहे पार्वती छथिन, चाहे सन्ध्या छथिन, सब तऽ एके रूपके छथिन, माता शक्ति स्वरूपा। की केलखिन हँ? नाम हुनकर भेलनि हँ उमा जे छथिन। 5 वर्षके जे भेलखिन, जखने जन्म लेलखिन तऽ बम महादेव कहलखिन हँ। मनाइन कहै छथिन कि कतेक कलजुगाइ छै, जन्म लैते बम महादेव कहल मनाइन। हिमालय कहलखिन अहाँके की जाइ? हिमालय तऽ सब बात बुझै छथिन। हिमालय कहलखिन अहाँके की जाइए? बजलखिन तऽ बजलखिन। आब ओकरा प्रतिपाल करऽ लगलखिन हँ उमाके। उमा 5 वर्षके भेलखिन हँ तऽ पूजा करऽ लगलखिन महादेवके, शिवलिंगके ताकि ताकि कऽ जहाँ तहाँ। 8 वर्षके भेलखिन हँ, उमा फूल तोड़ऽ जाइ छथिन, पूजा करऽ जाइ छथिन। हाय महादेव, हाय महादेव, हाय महादेव, हाय महादेव करै छथिन। महादेव महादेव करऽ लगलखिन हँ। एक दिन देखलखिन बसहा बरदियापर काँची पीची लगेने महादेव डमरू बजबैत एलखिन हँ। उमा देखलखिन हँ, उमा कहै छथिन ई तऽ हमरे महादेव छथि। की केलखिन हँ? हुनकापर चढ़ि गेलखिन हँ आ चढ़ि कऽ चलि गेलखिन हँ। आब मनाइनके एलनि कऽ जे अहाँके उमाके लऽ गेल, उमाके लऽ गेल। चिचिया लगलखिन, फटिया लगलखिन हँ मारे जे हमर केहन दीवन जीवन भेल, केहन की भेल, केना उमा हमर चलि गेल, केना कऽ कऽ उमा हमर चलि गेल, जकर कोनो ठेकाना नहि अइ। आब जखने 8 वर्षके भेलखिन, पूजा रे पाठ रे दुनिया रे जहान रे करऽ लगलखिन उमा। उमाके महादेवके स्मृति आबऽ लगलनि। उमा हाय महादेव, हाय महादेव करऽ लगलखिन। मनाइन कहै छथिन ततेक सुन्दर छथिन, उमरल उमरल, ताहि दुआरे हुनकर उमा नाम पड़लनि हँ। आ महादेव एलखिन हँ डिम डिम डमरू बजबैत, एकदमसँ बसहा बरदियापर चढ़ैत, भीख मङ्गैत, नंगराइत जुगराइत एलखिन हँ। उमा देखलखिन, उमा चिन्ह गेलखिन, उमाके लऽ कऽ महादेव चलि गेलखिन। आब हुनका गेलखिन हँ कहऽ लए मनाइनके, मनाइन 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 मनाइन, अहाँके जे बेटी छलखिन हँ उमा, हुनका तऽ लऽ गेलनि एकटा बुढ़बा आयल छलै काँची पीचीवला, लऽ गेलखिन। आब मनाइन मारे चिचिया लगलखिन, मारे फटफटा लगलखिन, मारे माथ कपार पीटऽ लगलखिन हँ। आब कोन उपाय हाथ, हमर बेटी चलि गेल, एते शौख मनोरथ छलऽ, सबटा शौख मनोरथ पूरा भऽ गेल। हुनका हिमालय समझेलखिन बुझेलखिन जे अहाँ नहि कानू, अहाँके नारद जी कहबे केलथि एकेटा बरसँ सब बेटीके विवाह लिखल अइ, अहाँके एकोटा शौख मनोरथ नहि पूरत। जखने ई बात कहलखिन मारे मनाइन भोकासी पारि कऽ कानऽ लगलखिन। भऽ गेलनि उमाके जन्म। आब जे छनि से फेर किछु दिन बितलनि हँ। किछु दिन जे बितलनि हँ तऽ मनाइन गरुआरि भऽ गेलखिन हँ। गरुआरि भऽ गेलखिन, हुनका मोन होइ छनि खट्टा दालि खाइ, घूमी फिरी, सीम खाइ, भाँटा खाइ, साग सब खाइ। महादेव सब बनि बनि कऽ अबै छथिन, कखनो अबै छथिन आमवला बनि कऽ, कखनो भाँटावला बनि कऽ, कखनो सीमवला बनि कऽ। मनाइन सब कीनै छथिन, खाइ छथिन, आ हरदम हिमालयसँ बतियाइ छथिन जे हे एकरा जे जन्म हैत एकरा कतहु नहि जाय देब, घरेमे राखब, एकरा विवाह 16 सालके हैत तुरन्त विवाह कऽ देब। कहलखिन ठीक छै, जन्म तऽ लेबऽ दियौ ने, ओना अहाँ किएक करै छी? फेर ओ बहिन जन्म लेलखिन हँ, हुनकर नाम कते सुन्दर छथिन, पराङ्गत छथिन, एते नीक छथिन जे हुनकर नाम जखने जन्म लेलखिन धरतीपर श्री महादेव, बम महादेव, हाय महादेव, हर हर महादेव, बम बम महादेव कहऽ लगलखिन। आब ई देख कऽ मनाइन कहै छथिन गे दाइ, गे दाइ, इहो बेटी लऽ बुढ़बे लऽ जेतै, गे दाइ, गे जन्म लैते मारे हर हर महादेव बम बम महादेव करै छी, गे दाइ सब, गे दाइ सब, गे कोन उपाय करबै, गे दाइ सब, लगै छी हमरा एकोटा बेटीसँ शौख नहि पुरतै, गे दाइ सब। मारे मनाइन छातीमे कपार पीटै छथिन। आब ओ तऽ माता पार्वती छथिन, 1 महीनाके छथिन तऽ 2 महीनाके, 2 महीनाके, 3 महीनाके, तुरत्ते लगै छथिन 5 वर्षके भेलखिन हँ। ओ सुन्दर रूप, कुमर कुमर रूप छनि हुनकर, सब चीजमे पारंगत छथिन, धनुष चलाबऽमे, चक्र चलाबऽमे, सुदर्शन चलाबऽमे, सब चीजमे पारंगत छथिन, लड़ाइ करऽमे, युद्ध करऽमे, सभ्यतामे हुनकर नाम पड़लनि हँ पार्वती। पार्वती 5 वर्षके भेलखिन हँ, शिखर पर जाइ छथिन फूल तोड़ऽके लेल, फूल लोढ़ऽके लेल। फूल तोड़ै छथिन। एकटा बाबा छै ओहिठमन रूप बदलि कऽ ओहि बाबाके केश काटि दै छथिन, दाढ़ी काटि दै छथिन, काँची हटा दै छथिन, पीची हटा दै छथिन, हुनकर सब साफ सुथरा कऽ दै छथिन। हुनका सब सङ्गी चलि अबै छथिन आ पूछै छथिन मनाइन गे हमर पार्वती कहाँ छै? कहलकै ई शिखर महादेव एक शिखर पर्वतपर एकटा बाबा है, ओकरे सेवा ससुरकामे लागल रही, हमसब चलि अयलहुँ हँ। सब दिन मना करै छथिन तैयो नहि पार्वती मना मानै छथिन। अहिना होइते होइते युवा अवस्था जखन पार्वतीके भेलनि हँ, महादेव एलखिन हँ डिम डिम डमरू बजबैत, डमरू बजबैत बसहापर चढ़ल मङ्गै छै 2 मुट्ठी धानके बहिना, देखियौन केहन छनि हिनकोके ज्ञान। डमरू सब बजबैत एलखिन हँ, गीत गबैत एलखिन हँ। पार्वती हनहना कऽ निकललखिन हँ घरसँ, देखै छथिन, कहै छथिन अरे बाप रे बाप, ई तऽ हमर महादेव छथि। की केलखिन हँ माता पार्वती माँ मनाइनके कहलखिन हँ माय हम अबै छी। आबऽके बहाना कऽ कऽ गेलखिन हँ भोला बाबाके जे बसहा बरदियापर चढ़ि कऽ डम डम डमरू बजबैत चलि कऽ चलि गेलखिन हँ। आब लोकसब अयलनि मनाइनके कहैये अहाँके पार्वती चलि गेल, अहाँके पार्वती चलि गेल, अहाँके पार्वती चलि गेल। मनाइन जे छथिन से धरतीपर धरामसँ खसलखिन हँ, हुनकर दाँती लागि गेलनि हँ, कपार फुटि गेलनि हँ। आ माता पार्वती बुझै छथिन हमर माँ खसि पड़ल हँ। महादेव हँसै छथिन, मुस्कै छथिन। की केलखिन हँ फेर हिमालय हुनका उठेलखिन हँ, कपार माथसँ पोछि देलखिन हँ, कहलखिन अहाँ एना किए करै छी सनकल पागल जकाँ छलखिन हँ। महादेव हुनकर सबके कहबे केलक नारद जी एकेटा वरसँ सबके विवाह लिखल अइ, अहाँ चिन्ता जुनि करू, कोनो बात नहि। जहाँ जायके छलनि तहाँ पार्वती चलि गेलखिन। बेटी ओहुना पर घरके होइ छै, अहाँ किए चिन्ता करै छी, होश करू, उठू। मनाइनके होश करबेलखिन हँ। फेर मनाइन रहऽ लगलखिन हँ। किछु दिन बितलनि हँ, मनाइन फेर गरुआरि भऽ गेलखिन हँ। मनाइनके जे छनि से आब गङ्गाके जन्म हेतनि। मनाइन जे छनि एकदमसँ गरुआरि भऽ गेलखिन हँ। आब जे छै से फेर मनाइनके होइ छनि गङ्गामे नहैतहुँ, नदीमे नहैतहुँ, बुड़ुकि बुड़ुकि कऽ नहैतहुँ। एहिबेर दोसरे रङ्गके सिस्टम हुनका एकदमसँ भेल छनि जे कहाँ जाउ, की करू, नहि करू। हरदम मोन व्याकुल व्याकुल सनके गङ्गाके लेल पानि पीबऽ लेल हरदम तैयार, हिमालय सब चीज करऽ लेल तैयार। हुनका गङ्गा नहा लऽ जाइ छनि, नदी नहाबऽ लऽ जाइ छनि। हुनका खाय लेल पीबऽ लेल ई नहि खायब तऽ ई नहि खायब तऽ ई नहि खायब तऽ ई नहि खायब। अहिना करिते करिते 9 महीना बितलनि, गङ्गा जन्म लेलखिन। जखने धरतीपर गङ्गा जन्म लेलखिन, एते सुन्दर गङ्गा छथिन, बड़का बड़का आँखि, बड़का नाक, बड़का बड़का केश, कान बड़का, एतेक सुन्दर छथिन जे देख कऽ मोहित भऽ गेलखिन हँ मनाइन। कहै छथिन हे मना हे ये हिमालय, हिमालय ये ई बेटी हमर कते सुन्दर अइ, हिमालय ओ दूटा तऽ ओहो सुन्दर छलै लेकिन ई कते सुन्दर, ये हिमालय एकरा कतहु नहि जाय देब, एकरा घरेमे राखब, कतहु नहि जाय देब। कहलखिन अच्छा ठीक छै। हुनका पोसऽ लगलखिन, पालऽ लगलखिन हँ। एम्हर महादेव छटपटाइ छथिन जे आब गङ्गाके कोना लाउ, गङ्गाके कोना लाउ, कथी बनू नहि बनू तकर कोनो ठेकाना नहि। महादेव कतबो छल कऽ कऽ जाइ छथिन, गङ्गासँ हुनका भेँटे नहि होइ छनि। गङ्गा हटले छटपटाइ छथिन जे देखू महादेवसँ हमरा नहि भेँट होइए, आब कोन उपाय करू। गङ्गा छटपटाइ छथिन, महादेवो छटपटाइ। एम्हर जे छथिन से कतहु नहि जाय दै छथिन गङ्गाके, घरेमे गङ्गाके रखै छथिन, कतहु नहि जाय दै छथिन। अहिना करिते करिते गङ्गा भऽ गेलखिन हँ 12 सालके, 12 सालके 8 वर्षके भेलखिन हँ। हाय महादेव, हाय महादेव कहऽ लगलखिन, बाजू नहि दै छथिन, घर बन्द केलखिन। लोक हमरा की कहत, लोक हँसऽ लागल जे बुढ़बा सब अबै छै एकरा बेटीके लऽ जाइ छै फुसला कऽ। आब गङ्गा जे छथिन से आब कोन उपाय करू। एक दिन भोले बाबा छथिन अन्तर्यामी, भोला बाबा जोगीके रूप धारण कऽ कऽ एलखिन हँ आ बचऽ लगलखिन हँ दलानपर आबि कऽ जे अहाँके 2टा बेटी भेल, बुढ़बा लऽ गेल, एना भेल ओना भेल। पूर्व जन्मसँ लऽ कऽ एहि जन्मके बात हिमालयके कहऽ लगलखिन हँ, मनाइनके कहऽ लगलखिन हँ। हिमालय तऽ बुझि गेलखिन जे आबि गेलखिन महादेव। आब कहलखिन हँ कि ठीक छै, हम अपना बेटियोके हस्तरेखा देखबै छी। बेटीके देखलखिन हँ, जखने हाथ पकड़लखिन हँ महादेव बुझि गेलखिन हँ। मनाइनके कहलखिन हँ कि जाउ अहाँ भोजन बना कऽ लाउ, तब तक अहाँके बेटीके हाथ देखै छी। जखने भोजन बनाबऽ गेलखिन हँ मनाइन, गङ्गाके की केलथि हँ, लपेटलथि हँ, माथमे धयलथि हँ जटामे, गङ्गाके लपेट कऽ इएह ले वएह ले पार। जखने मनाइन एलखिन, गे गङ्गा गे गङ्गा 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 करैत करैत हुनकर कंठ सुखा गेलनि, फेर धरतीपर धरामसँ खसि पड़लखिन हँ मनाइन। आ कहलखिन हँ कि जे गङ्गोके हमरा लऽ गेल बुढ़बा बुढ़ौरा, मारे गारि पढ़ै छथिन, मारे बात कहै छथिन, आ गङ्गाके लऽ कऽ चलि गेलखिन हँ। मनाइन जे छथिन से धरतीपर खसल छथिन, सब हुनका पानि दै छनि, केओ मुँहमे पानि दै छनि, केओ हाथपर पानि दै छनि। आँखि खोललखिन हँ, फेर मनाइनके हँसोथि कऽ रखलखिन हँ हिमालय। कहलखिन हँ कोनो बात नहि छै, जहाँ गङ्गाके जायके छलियै तहाँ चलि गेलै। गङ्गाके धारा केओ बान्हि सकैए? गङ्गा गङ्गा छै, केओ ओकरा नहि बान्हि सकैए, अहाँ जा दियौ। भऽ गेलनि। मनाइनके 3 टा बेटीके जन्म भेलनि। तीनू बेटीके विवाह लऽ कऽ, विवाह की भेलनि, बुढ़बा लऽ कऽ चलि गेलनि। विवाह हिनकर होइ छनि खाली गौरीके। एम्हर जे समधियोके ओहिना लऽ जाइ छथिन, 5टा बेटी होइ छनि, समधियोके ओहिना लऽ जाइ छथिन। गंगा चलि गेलखिन आ मनाइन जे छनि धरतीसँ खसलखिन, फेर उठलखिन। सभ हुनका समझेलकनि बुझेलकनि हँ, आ मनाइन जे छथिन से रहऽ लगलखिन हँ। पाँचम दिनके कथामे इएह तीनू बहिनके जन्म छनि, हिमालयके जन्म। पाँचम दिनके कथामे तीनू बहिनके जन्म छनि। छठम दिनके कथामे गंगाके कथा छै छठम दिनके, आओर माता गौरीके जन्म छनि आओर कामदेव दहन छनि छठम दिनके कथामे। तऽ कथा बड़के बड़के छै, छोट कथा नहि छै कोनो। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।